परमेश्वर बाजै छथिन, सम्पूर्ण मनसँ परमेश्वर पर अहाँ भरोसा रखियौ आ अपन समझके सहारा नहि लियौ आ हुनके स्मरण कऽ कऽ सभ काजके करियौ, तहने वएह अहाँके लेल सीधा मार्ग देखेथिन। आशाक इजोत कार्यक्रम के यह लक्ष्य आ उद्देश्य अछि कि अहाँके परमेश्वर के राह में मजबूत करबा के अपन जीवनों में मार्गदर्शन भेनाइ। कृपया क क देखू आ सुनू, जाहि सँ परमेश्वरक अहाँके जीवन जिंदगी के ज्योति ठहरे। अपन भाई के नेह सँ भरल अभिवादन क स्वीकार करू। नमस्कार हमर मित्रवर, हमर भाई बहिन, आजुक दिन हमरा सभक लेल एकटा विशेष दिन अछि, किएक तऽ हमरा लोकनि पवित्र पोथीक एकटा नव पोथीक अध्ययन आरम्भ कऽ रहल छी। ओहि पोथीक नाम बड आदरणीय अछि। ओ पोथीक हमरा लोकनि यूहन्ना कहैत छी। यूहन्नाक रचल सुसमाचार में हमरा लोकनि देखब कि पिता परमेश्वर कोन तरह एहि संसार में आबि कऽ मनुख जातिक मध्य में रहलाह। तहन एहि पोथीक आरम्भ करय से पहिने किछु बातक जे हमरा लोकनि देख रहल छी आ तकर देखनाइ जरूरी सेहो थिक, तकरो हम बता दैत छी। यूहन्नाक रचल सुसमाचार नामक पोथी बड आसान आ कठिन पोथी नहि अछि। श्रीमान यूहन्ना एहि पोथी में बड सरल आ सुलभ आ विनीत भाषा के प्रयोग कयने छथि, मुदा एकर अर्थ अहाँ ई कहियो नहि लगायब कि पोथी के बुझनाइ ओतेक आसान अछि। जँ अहाँ परमेश्वरक नजरिसँ नहि देखबैक तऽ एहि पोथीके बुझनाइ ओतेक आसान नहि होइत। जे यूहन्ना सरल भाषाक प्रयोग कयने छथि, मुदा ओहि भाषाक अर्थ ओतेक सरल नहि होइत अछि जेना हमरा लोकनि बुझैत छी। जेना हमरा लोकनि पछिला अध्यायमे देखलहुँ, अर्थात गिनतीक पोथीक सबसँ आखिरी अध्यायमे, कि प्रभु एहि संसारमे आबि कऽ अपन व्यवस्था कोना व्यवस्थित करैत छथि, तहन अहाँ बाजि सकैत छी कि आब प्रभु यीशु मसीह आबि कऽ स्वयं पिता परमेश्वर मनुखक रूप धारण कऽ कऽ, मनुखक देही धारण कऽ कऽ हाड़ मासमे आबि कऽ मनुख जातिके प्रतिष्ठित करैत छथि। एहिसँ सुखद बात आर की भऽ सकैछ। यूहन्ना तऽ प्रभु यीशु के परम पिता परमेश्वरक प्रथम पुस्तकक रूप में देखैत छथि आ प्रभु यीशु के नामक सर्वश्रेष्ठ नामक संज्ञा सेहो ओ देने छथि। जेना हमरा लोकनि एहिसँ पहिने तीनों सुसमाचारक अध्ययन कयलहुँ हेँ, ओहि सुसमाचार में प्रभु यीशु मसीह के ओ सब तरह तरह के दृष्टि सँ देखैत छथि, मुदा यूहन्ना प्रभु यीशु मसीह के परमेश्वरक पुतक रूप में प्रस्तुत कयने छथि। एहि नामक अर्थ उद्धारकर्ता के रूप में बतैयौन जे ओ देखैत छथि। अर्थात चारू सुसमाचार में यूहन्नाक सुसमाचार बड महत्वपूर्ण अर्थ राखैत अछि। अर्थात यूहन्ना आत्मिक जिंदगी के बड महत्वपूर्ण बातक उजागर करैत छथि। डॉक्टर टी ए पेरिसॉन एहि पोथी के प्रभुक सर्वोच्च विधाक ग्रंथ कहैत छथि, कारणे यूहन्ना प्रभु यीशु के परमेश्वरक पुत बतौने छथि, जे काज आर तीनों सुसमाचार में नहि भेल छैक। विद्वानक अनेक विरोधक बादो एहि बातक सब केओ मानैत छथि जे यूहन्ना स्वयं एहि पोथीक रचनिहार छथि। आब तऽ अहाँ बुझि गेलहुँ हँ कि एहि पोथीक रचनिहार स्वयं यूहन्ना छथि। मुदा एहि पोथीक अध्ययनसँ अहाँ एहि ज्ञानक सेहो सीखब वा सीखल जा सकैछ जे प्रभु यीशु मसीह परमेश्वरक पुत और उद्धारकर्ता छथि। एतबे नहि, स्वयं पिता परमेश्वर देही और मांसक रूप में अवतरित भेलाह। एहि महान सत्यक उद्घाटन करैत यूहन्ना एहि पोथी में उजागर करैत छथि। तहन मनुख जातिक लेल ई पोथी त्राणक महान पोथी थिक, तकरो अहाँ बाजि सकैत छी। एहि पोथीक लिखबाक उद्देश्य अछि मनुख अपन त्राणदाताक चिन्हैक और उद्धारक बाटक दिस जायक। जिनगीक यापन करैक यैह मुख्य कारण छल जाहि कारणे पवित्र आत्माक प्रेरणासँ एहि पोथीक निर्माण वा रचना कयल गेल। मात्र भजन गयलासँ आत्मिक रूपे अहाँ स्वयं उजागर नहि भऽ सकैत छी जाबे धरि अहाँक जिनगीमे परमेश्वरक निवास नहि होइत। एहि बातक बड स्पष्ट जकाँ यूहन्ना उजागर करैत छथि। मुदा प्रभुक इच्छा छनि जे ओ अहाँक अपन बातक प्रति अपन बातक अहाँक एहिमे आगू बढ़ि सकलहुँ हेँ, एहि बातक सेहो एहिठाम बताबैत छथि। तहन एहिठाम देखैत छी कि बेतलहममे प्रभुक आगमन एक अमुक संकेतक दिस इशारा करैत अछि। तहन अपन मानसिकताक आचरणक अहाँ जानि सकैत छी। एहिठाम मानसिकताक मतलब इएह भेल कि अहाँ प्रभुके प्रभु मानैत छी कि नहि, ई आब अहाँक ऊपर अछि। प्रभु यीशु मसीह अनन्त जीवनमे सँ अहाँक संग भेंट करबाक हेतु आबि रहल छथि। यूनानी दार्शनिक यूनानी भाषा आ यूनानी लोकक प्रति जाहि बातक अन्देशामे डॉक्टर लूक कथा कहैत छथि जे ओहि बातक दिस एहिठाम ध्यान नहि देबल गेल अछि, मुदा एहि बातक अनुशंसा प्रभु एहिठाम करैत छथि। प्रभुमे बड्ड महान विचारक एहिठाम अपन अभिव्यक्तिमे कहैत छथि कि महिमामे जँ अहाँ प्रभुके देखबै तहने ओ अहाँके झलकत, आ जँ अहाँ हुनक महिमामे हुनका नहि देखबै तऽ ओ नहि देखाइ पड़त। महायाचक प्रभु यीशु मसीह छथि, एहि बातक ऊपर अहाँ विश्वास राखियौ। तहन महिमा और वाचा दोनों प्रभुक संगे अछि। प्राकृत्य आ महिमा दोनों वएह छथि। एहिठाम यूहन्नाक रचल सुसमाचारक विशेषताके हमरा लोकनि देख रहल छी। मत्ती आ मरकुस अपन अपन सुसमाचारमे प्रभु यीशु मसीहके कयल गेल आश्चर्य कर्मक ऊपर प्रभाव दैत छथि, मुदा यूहन्ना जाहि चमत्कारक विषयमे घोषणा करैत छथि ओ थिक सत्यक उजागर करबाक सिद्धांत। उदाहरणक लेल प्रभु एहिठाम कहैत छथि जे जीवनक रोटी तऽ हमही थिकहुँ हँ। ओ 5000 लोकक खुआ कऽ एहि बातक सिद्धि करैत छथि। तहन यूहन्ना एहिठाम बता रहल छथि कि प्रभु यीशु मसीह उद्धारकर्ता छथि आ हुनक सुसमाचारक जे हृदयसँ ग्रहण करैत अछि हुनका उद्धार भेटनाइ बड आवश्यक छनि। दोसर विशेषता अछि यूहन्नाक सुसमाचारमे दृष्टान्तक विषयमे विशेष बखान नहि कयल गेल छैक। अर्थात यूहन्नाक सुसमाचारमे दृष्टान्तक दिस बेसी ध्यान नहि देबल गेल अछि। यूहन्ना 10:6 मे जाहि बातक बतायल गेल अछि ओ दृष्टान्त नहि अछि। ग्रीक भाषामे परेबल शब्दक बखान कहल जाइत अछि आ एहि शब्दक अनुवाद अंग्रेजी भाषामे परेबलक रूपमे कयल गेल अछि। एहिठाम विचारक कहैत छथि कि जाहि घटनाक कोनो तरहे हमरा लोकनि दृष्टान्तक संज्ञा दऽ दैत छी तकरा हमरा लोकनि परेबल कहैत छी। यैह एकटा महान घटनाकेँ बता कऽ एहि बातक आधार ओ ठोस करैत छथि कि प्रभु यीशु मसीह प्रेम थिकाह। जाहि वंशानुक्रमणक जानकारी यूहन्ना दैत छथि ओ सत्यक आ निष्ठाक ऊपर आधारित अछि। जँ अहाँ ओहि बातक सच्चाईक दिस इशारा करब तऽ पायब जे ओ बड्ड नीक सीढ़ीक अहाँक दऽ रहल छथि जाहिक ऊपर चढ़ि कऽ अहाँ प्रभु यीशु मसीहक 3 सालक सेवकाईक जानकारी के प्राप्त कऽ सकलहुँ हँ। गलील प्रदेशक कानाक उद्ग्रहण अछि दोसर दिन आ दोसर दिन एहि शब्दक अहाँ बेर बेर देखैत छी। एहि पोथीमे दोसर दिन ई शब्द बेर बेर आबैत अछि, किएक तऽ दोसर दिन प्रभुक आगमन होइतैक, अर्थात ई दोसर दिन प्रभुक दोसर आगमनक दिस सेहो इशारा कऽ रहल अछि। शब्द परमेश्वर छथि, एहि बातक अहाँ एक पदक मे देख सकैत छी, ओहिठाम बतायल गेल छै। तहन देखियौ, वचन देही धारण कयलथि, एहि बातक अहाँ एक पदसँ लऽ कऽ 14 पदमे बतायल गेल छैक, तकरा अहाँ देख सकैत छी। आ वचन परमेश्वर थिकाह, एहि बातक अहाँ एहिठाम एक पदसँ लऽ कऽ 18 पदमे जे बतायल गेल छैक तकरा अहाँ सेहो देख सकलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब एहिठाम धरि अध्ययन कऽ रहल छी, तकरा ऊपर अहाँ ध्यान राखब। बाँकी बातक अध्ययन हमरा लोकनि दोसर दिन करब। वचनक देही धारण भेलैक, एहि बातक बता कऽ यूहन्ना एहिठाम एहि रहस्यक खोलि रहल छथि जे प्रभु स्वयं एहि संसारमे आबि गेल अछि। अर्थात यूहन्ना एहि बातक स्पष्टीकरण बा एना कहियो कि गवाही दऽ रहल छथि कि प्रभु स्वयं संसारमे आबि गेल छथि। तहन पहिल पदक देखियौ, आदिमे वचन छल आर वचन परमेश्वरक संगे छल आ वचने परमेश्वर छलाह। वएह आदिमे परमेश्वरक संगे छल। यहू बातक एहिठाम एक आ दोसर पदमे बतायल गेल छै। यूहन्ना प्रभु यीशुक परिचय एहिठाम महान तीन बातक रूपमे दऽ रहल छथि। पहिल बात छल, आदिमे वचन छल आ वचन परमेश्वरक संगे छल आ वचन परमेश्वर छलाह। एहिठाम यूहन्ना एहि बातक गवाही दऽ रहल छथि कि पिता परमेश्वर स्वयं मनुखक हाड़ आ मांसमे हमरा सभक बीचमे उपस्थित भऽ गेल छथिन। एहि तीनों बातक भेद खोलि कऽ एहिठाम यूहन्ना बता रहल छथि आ प्रभुक दिव्य रूपक दर्शन हमरा सब गोटेके करा रहल छथिन। एहिठाम जे हुनक महान आत्मिक दर्शन आ तकर ऊँचाइक परिचय जे ओहिठाम देने छथि, एहि बातक आचार्य एहिठाम कहैत छथिन कि यूहन्नासँ बढ़ि कऽ आर केओ हुनक शिष्यमे सँ ओतेक आत्मिक नहि छलाह जतेक आत्मिक परिधि यूहन्नाके रहनि। बहुत बेसी ऊँच उठा कऽ ओ प्रभु यीशु मसीहक सत्यके प्रकट कऽ रहल छथि। यूहन्नाके ई बाजैमे एको रत्ती शरम नहि छनि कि प्रभु यीशु मसीह परमेश्वर छथि। आ तहन यही बातक शिक्षा आजुक दिन ओ हमरा सभक दऽ रहल छथि कि प्रभुके प्रभु स्वीकार करैमे जँ हमरा लोकनि शरम करैत छी तकर मतलब इएह भेल कि प्रभुक हमरा लोकनि स्वयंसँ इनकार करैत छी आ स्वयंसँ स्वीकार नहि करैत छी। हमर भाय बहिन, परमेश्वर अहाँसँ प्रेम राखैत छथि। परमेश्वर एतेक इंतजाम अहाँके लेल कयने छथि, एहिके बादो जँ हमरा लोकनि प्रभुके स्वीकार नहि करैत छी तऽ ई बड्ड घृणित बात अछि। तहन एहि भेदमे हमरा लोकनि देखैत छी, मुदा एहि धरती पर स्वर्गक सृष्टि प्रभु परमेश्वर कहिया कयलथि, एहि बातक जानकारी एहिठाम होइत अछि। मुदा कहिया भेल, कतेक बरख भेल, तकरा केओ ठीक ठीक नहि बता सकैत छथि। केओ केओ एहि बातक ऊपर दावा करैत तऽ छथि जे ई धरतीके निर्गम मार्ग थिक, मुदा केओ 4000 बरख पूर्व एहि कालक कहैत छथि, मुदा ई मूर्खतापूर्ण बात अछि। हमर भाय बहिन, केओ नहि बता सकैत छथि आजुक दिनमे जे एहि धरतीक सृष्टि प्रभु कहिया कयने छलखिन, किएक तऽ तकर कोनो सत्य रूपे प्रमाण ओहि तिथिके नहि बतायल गेल छैक। अर्थात परमेश्वर स्वयं देही धारण कऽ कऽ हमरा और अहाँक मध्यमे डेरा देलखिन। पद 14 के जँ अहाँ देखबै तऽ पायब जे वचन देही धारण कयलथि। वचनक देही धारण भेल, ओ अनुग्रह और सत्यतासँ परिपूर्ण भऽ कऽ हमरा मध्यमे निवास कयलथि। हम हुनक एहन महिमाक देखलहुँ हेँ जेना पिताके एकलौता पुतक महिमा। एहिठाम 14 पदमे यूहन्ना एहि बातक दिस लऽ जा रहल छथि कि वएह हमर प्रभु थिकाह आ हमरे ने समस्त संसारक वएह उद्धारकर्ता थिकाह। आ वचनक देही धारण भेल, अर्थात वचन देही धारण कयलथि आ वचन हमरा सभक मध्यमे छलाह। आ ओ सत्यक और उजागर करैत एहिठाम परिपूरित ढंगसँ ओ बताबैत छथि कि यूहन्ना एहि बातक भेदक सेहो उद्घाटन एहिठाम कऽ रहल छथि कि आजुक दिन धरि हमरा सब केओ एहि बातक नहि देखने छलहुँ हेँ कि परमेश्वर देही धारण कऽ के संसारमे आयल छलाह। मुदा एहि महान बातक एहिठाम विहंगम दृश्य यूहन्ना प्रस्तुत कऽ रहल छथि। सर्वशक्तिमान परमेश्वर एहि संसारमे मनुखक देही धारणक अवस्थामे छथि। एहि बातक गवाही एहिठाम यूहन्ना स्वयं दऽ रहल छथिन। जँ यूहन्नाक दिस अहाँ विशेष रूपे देखबै तऽ पायब कि यूहन्नाके प्रभुक ऊपर बहुत विश्वास रहनि, तैं ओ एहि रहस्यक रहस्योद्घाटन करैत यूहन्ना कहैत छथि कि वएह एकमात्र प्रभु छथि, हुनका छोड़ि कऽ आ दोसर केओ प्रभु नहि भऽ सकैत छथिन। परमेश्वरक कहियो केओ नहि देखने छथि, मुदा एकमात्र परमेश्वरक पुत्र जे पिताक गोदमे छथि हुनका प्रकट कयलथि। एहि बातक अहाँ 18 पदमे देख सकैत छी। ई 18 पद यूहन्नाक ओहि बातक अभिव्यक्ति करैत अछि कि प्रभु यीशु मसीह स्वयं प्रभु छथि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह अपन पिता के प्रतिबिंब के एहिठाम एहि संसार में प्रयुक्त कयलथि। मनुख कहियो प्रभुक नहि देखने अछि, मुदा हुनका देख सेहो नहि सकैत अछि, मुदा जे हुनक गोदी में छथि अर्थात पिताक गोद में, वएह एहि बातक घोषणा कऽ सकैत छथि आ एहि बातक घोषणा स्वयं प्रभु यीशु मसीह करैत छथि कि ओ पिता के पुत थिकाह। एहि बातक ऐतिहासिक प्रकटीकरण सेहो यूहन्ना एहिठाम कयने छथि। यूहन्ना एहि सच्चाईके एहिठाम प्रकट कऽ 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 रहल छथि जे आजुक दिन धरि केओ प्रभुक नहि देखने छथि, मुदा हुनक प्रिय पूत एहि बातक घोषणा करैत छथि। यूहन्ना 4:24 में जँ अहाँ एहि बातक देखबै तऽ अहाँ पायब। एहि रहस्यक विषयमे जानि सकलहुँ हँ। पद 18 के एहि बातक एहिठाम पूर्णता होइत हमरा लोकनि देखैत छी। महानदसँ लऽ कऽ जा रहल छथि और प्रभु यीशुके कारणे पिता एहि संसारमे सब बातक सृष्टि कयने रहथि, सेहो एहिठाम यूहन्ना बड स्पष्ट जकाँ प्रकट करैत छथि। यूहन्नाके एहि बातक बताबैमे एको रत्ती शरम नहि छनि कि ओ प्रभुके एकमात्र पुत्र छथि, अर्थात ओ स्वयं प्रभु छथि। ओ खूब खोलि कऽ एहि गंभीर तथ्यक उद्घाटन कऽ रहल छथिन। एहि अभिव्यक्तिके जँ अहाँ गंभीर अध्ययन के दृष्टिसँ देखबैक तऽ पायब वा सीखब जे मनुख जातिक प्रति प्रभुके एतेक प्रेम रहनि, किएक तऽ हुनका ओ विशेष रूपे सृष्टि कयने छलाह, तेँ ओ मनुख बनि कऽ एहि संसारमे आबि गेलखिन। तेँ एक बेर आओर देखियौक जे आदिमे वचन छल आ वचन देही धारण भेलाह आ कोनो मनुख आजुक दिन धरि परमेश्वरक नहि देखने छथि। ई दोसर उद्घाटन अछि। एहि आत्मिक स्तरके जँ अहाँ विश्लेषण करब तऽ पायब जे यूहन्नाक आत्मिक स्तर बहुत ऊँच रहनि, हुनकासँ केओ पैघ नहि छलाह। यूहन्ना अपन बातक एहिठाम बड्ड सटीक ढंगसँ राखि रहल छथि। अहाँ प्रभुक नहि देख सकलहुँ हँ, कारणे परमेश्वर आत्मा छथि। हुनका देही धारण करबाक रहनि आ ओ देही धारण कऽ के अवस्थामे आबि गेलाह, किएक तऽ आत्माक रूपमे केओ प्रभुसँ भेंट नहि कऽ सकैत छथि। ई बात मनुख जातिक लेल बड असंभव रहैक, मुदा प्रभु यीशु मसीह स्वयं आबि कऽ ई बात मनुख जातिक लेल संभव कऽ देलखिन कि मनुख जाति परमेश्वरक दर्शन पाबिक। जे प्रभुक देही धारणक अवस्थामे एहिठाम धरतीक ऊपर छलाह, एहि बातक यूहन्ना एहिठाम कहैत छथि। तहन एहि महान आत्मिक सत्यक स्तरक उद्घाटन करैत यूहन्ना एहिठाम इशारा करैत छथि। मुदा एना कहियो कि एहि बातक यूहन्ना बड सरल रीतिसँ बता रहल छथि, प्रकट कऽ रहल छथि कि वएह हमरा सभक प्रभु छथि, हुनका छोड़ि कऽ आर दोसर केओ प्रभु नहि भऽ सकैत छथिन। तहन आउ एहि तथ्यक कनि विचार कऽ कऽ देखियौ कि वचन परमेश्वरक साथ छल आ ओ हमरा सभक मध्य रहलाह। मात्र हुनक प्रिय पुत्र जे हुनक गोदी में छथि, एहि बातक प्रकट करैत छथि। स्वर्गदूत सैद घड़ी भूमि पर हुनक आराधना करैत रहथि, मुदा ओहि परमेश्वरक एहिठाम धरती पर उतरऽ पड़ि गेलनि, किएक तो हमरासँ एतेक प्रेम करैत छलाह। फिलिपियोक पोथी तकर दोसर अध्याय तकर 4 पद में साधु पॉल कहैत छथि कि पिताक बराबरी में आर केओ नहि छथि हुनका छोड़ि कऽ, अर्थात प्रभु यीशु मसीह के छोड़ि कऽ। हमर भाई बहिन, यूहन्नाक पोथी एहि बातक उद्घाटन करैत कहैत अछि कि प्रभु के छोड़ि कऽ आर दोसर केओ एहि संसार में हुनका सँ पैघ नहि छथि। हमर भाई बहिन, कोनो ने कोनो कारणे हमरा सब प्रभु के इनकार करैत छी। भऽ सकैछ पारिवारिक कारणे, भऽ सकैछ सामाजिक कारणे, मुदा हमर भाई बहिन, प्रभुक जँ हमरा लोकनि स्वीकार करैत छी तऽ एहिसँ पैघ आर दोसर कोनो बात हमरा सभक लेल नहि भऽ सकैछ। केओ नहि कऽ सकैत छथि, अर्थात ओ वचन स्वयं प्रभु छलाह आ मात्र अपन पुतक माध्यमसँ एहि बातक घोषणा करबाक रहनि, तैं ओहि संसारमे प्रकट भेलाह। वचन प्रभु छलाह, एहि बातक हमरा लोकनि देखब आ हमरा सब काज अछि जे हुनक महिमाक प्रगट हुनक एकलौता पुतक कारणे होइत छनि। ओहि सत्यक प्रगटीकरण एहिठाम यूहन्ना करैत छथिन। हुनक प्रिय पूत एहि सच्चाईके घोषणा करैत छथि। आब अहाँ पद 3 आ 4 के जँ अहाँ देखबै तऽ एहि सत्यक उद्घाटन करैत देख सकैत छी। यूहन्ना कहैत छथि एहिठाम कि जे हुनक सृजन शक्तिक बखान करैत अछि, सब किछु हुनके कारणे उत्पन्न भेल, हुनका बिनु कोनो वस्तुक सृष्टि नहि भेलैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि एहि संसारक सृष्टि सेहो हुनके हाथक सृष्टि अछि, अर्थात हुनके कारणे एहि संसारक सृष्टि भेल अछि। सब किछु हुनके कारणे उत्पन्न भेल, हुनका बिनु कोनो वस्तुक सृष्टि नहि भेलैक। हुनका जीवमे जीवन छल आर ई जीवन मनुखक इजोत छल। एहिठाम प्रभु यीशु मसीहके मनुखक इजोत अर्थात जिंदगीक इजोतक संज्ञा देवल गेल छनि। जे केओ अपन हृदयमे प्रभु यीशु मसीहके बसा कऽ राखैत छथि, अर्थात हुनका जिंदगीमे परमेश्वरक इजोत छनि, एहिमे संदेह नहि थिक। एहिठाम यूहन्ना एहि बातक घोषणा करैत छथि जे ओ अर्थात प्रभु यीशु मसीह सृष्टिकर्ता छथि। एहिठाम यूहन्ना एहि बातक घोषणा कऽ कऽ खूब संतोष व्यक्त करैत छथि कि सब किछु हुनके कारणे उत्पन्न भेल अछि, अर्थात सब वस्तुके सृष्टिकर्ता वएह छथि जे हमरा सभक बीचमे छथि। एहि बातक घोषणा एहिठाम यूहन्ना कऽ रहल छथिन। ओ मात्र बेतलमहक नहि, मुदा एहि विराट सृष्टिके सृष्टि कयलथि। ओ सम्पूर्ण भूमंडलके, तारामंडलके, वायुमंडलके आ जतेक बात अहाँ देखैत छी आ सुनैत छी ओहिसँ बढ़ि कऽ सबटा बातक सृष्टि कयलथि। बहुत बात एहन अछि जिनका विषयमे अखन वैज्ञानिक लोग नहि जानैत छथि, पता लगा रहल छथि। ओहि सबटा बातक सृष्टि सेहो वएह कयने छथिन। सरंगक दिस जहन हमरा लोकनि देखैत छी ओतऽ बहुत किछु अछि, तकरो सृष्टिकर्ता वएह छथि। हमर भाई बहिन, देखल आ अनदेखल बहुत विराट बात सभक सृष्टिकर्ता स्वयं प्रभु छथि। 5 पद में एहि तरह बतायल गेल छै, ज्योति अन्हार में चमकैत अछि, मुदा अन्हार हुनका ग्रहण नहि कयलथि। अन्हारक माध्यम सँ ज्योतिक आगमन भेल, मुदा अन्हार हुनका ग्रहण नहि कयलखिन। हुनका ग्रहण नहि कयलक किएक तऽ एहि संदर्भ में ओ चाहैत रहथि ओ अन्हारेक संगे रहैक। ओ जगत में रहथि और जगत हुनके कारणे उत्पन्न भेल, मुदा जगत हुनका नहि चिन्हलखिन। यहू ठाम हमरा लोकनि देखैत छी कि जगत हुनका नहि चिन्हलखिन। एहि बातक 10 पद में बतायल गेल छैक। एहिठाम यूहन्ना और एकटा बातक रहस्योद्घाटन कऽ रहल छथि, ओ थिक इजोतक कथा। अर्थात यूहन्ना जे इजोतक कथा एहिठाम कहैत छथिन, मुदा जगत हुनका नहि चिन्हलखिन। यह एकटा बड पैघ दुखद घटना अछि कि हुनका अयलाक बादो बहुत केओ अखन धरि प्रभु यीशु मसीह के नहि चिन्हलखिन हेँ। हमर भाई बहिन, ई बड दुखद घटना अछि। एतेक दिन प्रभु के अयला भऽ गेलनि, एहिके बादो हमरा सब प्रभु के नहि चिन्हैत छी। आजुक दिन अहाँके जिंदगी में बड महान अवसर अछि जे अहाँ प्रभु के चिन्हू आ आगाँ बढ़ू। ओ अपने घर में अयलाह आ हुनक अपने लोग हुनका ग्रहण नहि कयलखिन। अब अहाँ सँ विदा होय के काल भऽ रहल अछि। हमरा आब आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। हाँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीह के नेह सैत घड़ी अहाँके जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।